आइ गुरु पूर्णिमा अछि। गुरु पूर्णिमाके लऽ कऽ विद्यालय सबमे बहुत उत्साह देखल गेल। जनकपुरके अधिकांश विद्यालयमे विद्यार्थी सब शिक्षकके माला पहिरौलनि, मीठ खुएलनि, गोर लगलनि। जानकियो मन्दिरमे किछु एहने देखल गेल जे जानकी मन्दिरक महन्थके उत्तराधिकारी महन्थ आओर जे शिष्य सब छथिन ओसब हुनका विशेष पूजा केलखिन। आइ गुरु पूर्णिमाके बड़ा महत्व अछि, कारण अन्धकारसँ प्रकाश दिस लऽ जायवला वएह गुरु होइत अछि। गुरुके यदि अर्थ बात कयल जाय तऽ गुके अर्थ होइत अछि अन्धकार आ रके अर्थ होइत अछि प्रकाश। गिरत अज्ञानम इति गुरु, अर्थात अज्ञानके हटा कऽ ज्ञान प्रदान करऽवलाके गुरु कहल जाइत अछि। आ गुरु एहि प्रकार गुरुके यथार्थमे ब्रह्म कहल गेल अछि। पूर्वीय दर्शन अर्थात हमर सभक सनातन हिन्दू धर्ममे गुरुके महत्व बहुत आश्चर्य एवं अनुपम अछि। हमर सभक शास्त्रमे दूटा गुरुके बहुत चर्चा अछि, देवक गुरु अर्थात बृहस्पति आ असुरक गुरु शंकराचार्य। जँ मिथिलाके बात कयल जाय तऽ सीता माताक गुरु शतानंद जी महाराज रहथिन, हुनको बहुत चर्चा होइत अछि। ओना आइ वेद व्यास जीके सेहो जन्म जयन्ती अछि, आइ हुनकर जन्म भेल छल आ आइ के बात कयल जाय तऽ वएह वेद व्यास जी महाभारत लिखलनि, 18टा वेद लिखलनि, बहुत रास धार्मिक पुस्तक सब लिखलनि, तिनको चर्चा होइत अछि। लेकिन सबसँ बड़का चर्चा होइत अछि जे अज्ञानसँ ज्ञान दिस लऽ जायवला गुरुके।